नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। राम कलेवा संगे सीताराम विवाह पंचमी आजु सम्पन्न भेल मुख्य प्रशंसा। सप्ताहव्यापी सीताराम विवाह पंचमी अंतर्गत बीतल राति भगवान राम आ माता सीता के विवाह सम्पन्न भेल अछि। जानकी मंदिर में बनायल गेल मड़बा में मैथिल परंपरा अनुसार सीता आ राम के विवाह कयल गेल छल। साँझे से चलल विवाह के विधि राति भरि चलल छल। विवाह से पहिने दोपहर में राम आ जानकी के डोला फेर क क 12 बीघा मैदान में स्वयंवर करैत नगर परिक्रमा समेत कयल गेल छल। दुनू डोला जानकी मंदिर पहुँचलाक बाद विवाह के काज शुरू भेल छल। विवाह पंचमी के अंतिम दिन अयोध्या लगायत के स्थान से बारात के रूप में आयल साधु संत के जानकी मंदिर के परिसर में मिष्टान परिकार के भोजन कराइत विदाई कयल गेल अछि। जानकी मंदिर प्रांगण में आइ 56 व्यंजन मिष्टान परिकार भोजन कर संगे मैथिल विवाह के एकटा विशेष विधि गीत गारि देबाक कार्यक्रम कयल गेल जानकी मंदिर के सब महंत राम रोशन दास वैष्णव जानकारी देने छनि। ई परंपरा के राम कलेवा समेत कहल जाइत अछि। बारात के रूप में आयल साधु संत के चादर, कंबल आ दक्षिणा स्वरूप किछु रुपैया देल गेल संगे भव्य स्वागत करैत विदाई करबाक चलन सेहो प्रत्येक वर्ष रहल अछि। एहि दिन में राम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न के रूप में धिया पुता के सजा क मीट भोजन खुआबऽ संगे हिनका सबके सेहो विदाई देबाक प्रचलन रहल अछि। रामकलेवा में होइत आयल सांस्कृतिक कार्यक्रम देखऽ लेल जानकी मंदिर के परिसर में भीड़ अधिक लागल छल। धनुषा क्षेत्र नंबर 4 में नेकपा एमाले के नेता रघुवीर महासेठ विजय भेल अछि। महासेठ 32,236 टा मत आनि कऽ विजयी भेलनि तऽ ओ सत्ता गठबंधन नेपाली कांग्रेस के नेता महेंद्र यादव के 124 टा मतांतरण सँ पराजित कयने संगे ओ विजयी भेल छनि। हिनकर निकटतम प्रतिद्वंदी यादव 32,112 टा मत प्राप्त कयने छनि। मध्य प्रदेश सभाधीश धनुषा क्षेत्र नंबर 4 के 2 में नेकपा एमाले के हरिनारायण महतो निर्वाचित भेल छनि। मध्य प्रदेश सरकार के उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मंत्री शत्रुघ्न महतो के हरबैत हरिनारायण निर्वाचित भेल छनि। विजयी भेल एमाले उम्मीदवार हरिनारायण 17,302 टा मत प्राप्त कयलनि तऽ हिनकर निकटतम प्रतिस्पर्धी मंत्री शत्रुघ्न 15,960 टा मत प्राप्त केने छनि। हरिनारायण मिथिला नगरपालिका के पूर्व मेयर समेत रहल छथि। सप्ताहव्यापी सीताराम विवाह पंचमी में सहभागी होबऽ लेल 10,000 श्रद्धालु रेल चढ़ि कऽ जनकपुर धाम में आयल छनि। सोमदिन धरि के विवरण अनुसार करीब 10,000 श्रद्धालु भारत सँ जनकपुर धाम में आयल छलनि। एक हफ्ता सँ जनकपुर धाम जयनगर रेल में 90% भारतीय आ 10% नेपाली ओहोर दोहोर कऽ रहल जनकपुर धाम रेलवे स्टेशन के टिकट विक्रेता संतु कुमार यादव जानकारी देने छनि। हिनकर अनुसार सीताराम विवाह पंचमी शुरू भेल बाद दैनिक जयनगर सँ आबय यात्रु के चाप समेत बढ़ल अछि। हिनकर अनुसार सोम दिन सीताराम विवाह पंचमी के मुख्य दिन 3,550 गोटे जयनगर सँ जनकपुर धाम आयल छलनि। सोमे सँ जनकपुर धाम सँ 3,333 गोटे पुनः जनकपुर धाम सँ जयनगर प्रस्थान केने छनि तऽ रवि दिन सीताराम के मटकोर रहल दिन 2,573 गोटे जयनगर सँ जनकपुर आयल छलनि तऽ 1,000 फेर फिर्ता भेल छल। विवाह पंचमी के भीड़ में होबय सकबाक संभावित घटना के रोकऽ लेल जनकपुर धाम में सुरक्षा व्यवस्था समेत कड़ा कयल गेल छल। भीड़ भाड़ में होबय सकबाक आपराधिक घटना के रोकऽ नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी आ नेपाली सेना के समेत खटायल गेल छल तऽ विगत सँ एहि वर्ष श्रद्धालु सबके भीड़ अधिक देखल गेल छल। सप्तरी में गर्दन रेटल अवस्था में 50 बरखा पुरुष के लाश भेटल अछि। बीतल राति कंचनरूप नगरपालिका 1 बैरवा के 50 बरखक पप्पू उर्फ संजय राउत के गर्दन रेटल हत्या कयल गेल अवस्था में लाश भेटल अछि। जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह के अनुसार बीतल राति 10 बजे घर से निकलल राउत भिनसर अबेर धरि घर नहि अयलाक बाद परिवार हिनकर खोजी शुरू केने छल। स्थानीय बासिन्दा राउत के घर से करीब 150 मीटर उत्तर दिस रहल पोखरि में लाश देखने बाद प्रहरी के खबर केने छल। प्रहरी नायब उपरीक्षक सिंह के अनुसार धैरगर हथियार प्रहार कऽ कऽ हिनकर गर्दन रेतैत हत्या कयल गेल अछि। एहि संबंध में थप अनुसंधान समेत भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। निर्वाचन आयोग प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा सदस्य निर्वाचन में खर्च भेल विवरण 35 दिन भीतर पेश करऽ लेल निर्देशन देलक अछि। प्रत्यक्ष दिस के उम्मीदवार प्रदेश जिला निर्वाचन कार्यालय में निर्वाचन परिणाम घोषणा भेल मिति सँ 35 दिन भीतर निर्वाचन खर्च के विवरण पेश करऽ लेल निर्देशन देलक अछि। निर्वाचन खर्च के विवरण पेश केने में तोकल गेल हद बमोजिम के रकम, मतदाता नामावली खरीद, सवारी साधन, प्रचार प्रसार सामग्री, ढुवानी, गोष्ठी, अंतरक्रिया, अन्य प्रचार प्रसार, छापा वा विद्युतीय माध्यम अर्थात सामाजिक सञ्जाल समेत कार्यालय सञ्चालन आ प्रतिनिधि परिचालन लगायत के विषय सेहो उल्लेख करऽ पड़ल आयोग जानकारी देलक अछि। अहिना उम्मेदवार निर्वाचन में खर्च केने खर्च करऽ लेल प्रयोग केने बैंक खाता के विवरण आ खर्च केने जिम्मेवारी पदाधिकारी के नाम समेत उल्लेख कऽ कऽ पेश करऽ लेल निर्देशन देलक अछि। निर्वाचन प्रचार प्रसार के लेल कोन सभा व आम सभा केने में मंच के तैयारी के लेल लागल खर्च के विवरण संबंधित उम्मीदवार अपने वा अपन प्रतिनिधि मार्फत मतदान सम्पन्न भेल मिति सँ 15 दिन भीतर निर्वाचन कार्यालय में पेश करऽ लेल वएह हिसाब सँ सम्पूर्ण चीज उल्लेख कयल गेल अछि। समानुपातिक दिस बन्द सूची पेश भेल राजनीतिक दल सेहो अन्तिम परिणाम सार्वजनिक भेल 35 दिन भीतर आयोग में खर्च विवरण पेश करऽ पड़त। नेकपा एकीकृत समाजवादी निर्वाचन के परिणाम सोचल जेहन नहि आयल निष्कर्ष निकालक अछि। पार्टी कार्यालय तिनकुने में मंगल दिन बैसल समाजवादी के सचिवालय बैसार सँ अखन धरि के चुनावी नतीजा के समीक्षा करैत पार्टी सोचने जेहन नतीजा आबऽ नहि सकल निष्कर्ष सेहो निकालने अछि। बैसार के बाद पार्टी के प्रवक्ता जगन्नाथ खतिवड़ा निर्वाचन के परिणाम सोचल जेहन नहि एलो पर गठबंधन के कारण पेने उपलब्धि के रक्षा करब निष्कर्ष निकालने। ओ गठबंधन के भावना अनुसार आगामी दिन में सेहो आगा बढ़ब धारणा रखने छथि। नेपाली जनता, मतदाता, समर्थक, शुभचिन्तक यी सबैलाई र सरकारी निकाय जसले निर्वाचन सम्पन्न गर्नका लागि योगदान गरे ती सबैलाई हाम्रो पार्टीको तर्फबाट हार्दिक आभार एवं धन्यवाद ज्ञापन गरेका छौँ। यो लोकतान्त्रिक प्रक्रियालाई बलियो बनाउनको निम्ति निर्वाचनमा सहभागी हुनुहुने सम्पूर्ण मतदाताहरूलाई हामीले प्रशंसा गरेका छौँ र अहिले जे जस्तो मत परिणाम प्राप्त भएको छ थप उपलब्धि प्राप्त गर्नको लागि भविष्यमा पार्टी सङ्गठनलाई अझ मजबुत बनाउँदै जानुपर्छ भन्ने निष्कर्ष निकालेर आजको बैठक सकेका छौँ। निर्वाचनको पुरै समीक्षा हामीले आज गरेका छैनौँ। ओ निर्वाचन के पूर्ण नतीजा आयल सेहो पूर्ण छलफल कयल जाइत जिक्र केलनि। बैसार सँ निर्वाचन के सफल करऽ लेल भूमिका खेलने सबके धन्यवाद देबऽ निर्णय केने छल। उचित विकल्प बिना अपना सबके उठिवास लगाबि रहल जिक्र करैत बागमती किनार के सुकुम्बासी सब विरोध प्रदर्शन केलक अछि। संयुक्त राष्ट्र सुकुम्बासी मोर्चा के अगुवाई में स्थानीय विकल्प बिना के जबरदस्ती उठिवास लगाबऽ खोजि रहल कहैत ई सब गोटे काठमांडू में विरोध प्रदर्शन केने अछि। एहिसँ पहिने सोमदिन काठमांडू महानगरपालिका आ अधिकार सम्पन्न बागमती सभ्यता एकीकृत विकास समिति के टोली एक्साभेटर लऽ कऽ बागमती किनार में रहल बस्ती हटाबऽ पहुंचल बाद सुकुम्बासी बस्ती में झड़प भेल छल। प्रदर्शन में सहभागी सबके काठमांडू महानगर आ महानगर के प्रमुख बालेन्द्र शाह विरुद्ध नारा लगौने छलनि। ई सब गोटे एहिसँ पहिने सरकार अपना सब संग केने समझौता कार्यान्वयन के लेल सेहो मांग केने छथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के तालिबान समूह सरकार संग भेल युद्ध विराम समझौता भंग केने जानकारी देलक अछि। ओ अपने लड़ाकू सबके देश भरि आक्रमण शुरू करऽ लेल आह्वान समेत केलक अछि। बीतल जून महीना में पाकिस्तान सरकार आ तालिबान बीच युद्ध विराम में समझौता भेल छल, मुदा सरकार समझौता पालना नहि केने कहैत तालिबान सेहो समझौता सँ अपने पाछा हटल जानकारी देलक अछि। ओ जारी केने विज्ञप्ति में लिखने अछि, वार्ता प्रक्रिया में अवरोध भ रहल संगे अपने सब लगातार स्वयं रखलहुँ, मुदा सेना आ गुप्तचर सँ अपना सब ऊपर आक्रमण नहि रुकल। अहिना आब अपनो सब जवाफी आक्रमण शुरू करब। तहरीक ए तालिबान पाकिस्तान टीटीपी सन् 2007 में स्थापना भेल छल। वएह के बाद ई सब आक्रमण में पड़ि कऽ सयो आदमी सबके जान सेहो लऽ चुकल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सब अपना विदा मांगैत छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।